ओके। नमस्कार, सादर प्रणाम। बड़ा हर्षोल्लास आ ओहि प्रसङ्गके दिन छी जे आइएके डेटमे हमर डिजिटल हेड बड़ा बौद्धिक सर्कलके लोक छथिन जे अखनो शिव इंटरनेशनल बोर्डिंग स्कूलमे एकाउंटेंटके पदपर आसीन छथिन। बड़ा एजुकेशन पर्सन आओर कलाकारिता क्षेत्रमे कलाकार बनाबैमे, कलाकारके उत्पादन करैमे अहम भूमिका खेलने छथिन। मैथिली मिथिलापर बहुत रास फिल्म, गीत सङ्गीत, नृत्यके उजागर करैमे बहुत बड़का भारी हाथ छनि हुनकर आओर ओ व्यक्तित्व छथि संजीव कुमार मण्डल जी। आइ हुनकर एनिवर्सरी डे छी, तैँ माँ भगवतीसँ कामना करऽ चाहब जे हुनका आओर हुनकर पत्नीके दाम्पत्य जीवन बड़ा सुखमय बीतो, हुनका सबके जीवनमे कोनो प्रकारके कठिनाइ नहि आबो, दिन दिनगुना राति चौगुना हो आओर ओकर पूरे फैमिली हैप्पी हैप्पी जिंदगी बिताबो। यह एनिवर्सरी डे के शुभ अवसर अवसर पर हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करऽ चाहब। हैप्पी एनिवर्सरी डे, जियो राजा दिल से।